लू पकड़ू देखू केहन डिजाइन करै छी से हे सब कुछ नहीं तो निक से बाजब जैसे कि एके बेर ने पसंद क ले ये ठीक दया अभी तोरी बागरी ये सोचै छी मारे लेट भ गेली सब चीज होती लड़की वाला और ये ने चलू ना बाबू कहाँ है। हम तो तैयार छी बाबू में लेट है कत गेली भौजी। बाबू ओनरे मा गेल होते कहाँ ले तखन ता भ गेल के सोटी छी की बिगाड़ी छी बाबू के सब दिन के चारि कतू लेट कन्या के कन्या लके आबो ना जल्दी। कथी बाबू कथी कुर्ता लके आबो ना पहनै छियै जाय पड़तै जल्दी। कुर्ता पहिर के केना जाय भेस्ट पहिरलु ए कोन आदमी रे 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 सार भौजी के समझा ना जेबै घर देखी में त कुर्ता नहीं पहन के जेबै राव कुर्ते लग दिए। हां कुर्ता लाव धोती पहनै छियै। बाबू देरी नहीं क देली अपने मतलब हमरा बियाह से पहले एते झगड़ा होय है हल्ला होय है त बियाह होती त आरो की होतै यार अभी जाय छी तै द्वारा छोड़ चप्पल निकाल के पीछे बाबू। हां उजरा कुर्ता है दूसरो कलर रहती त कते निक लगे अब नहीं है दोसर कलर से की करिए लाव ना कुर्ता पहिर के जइबै आ कोई रंग पर ध देला तब रबा के रंग धरतै जे रंग धरतै टांग तोड़ देबै। हां छोड़बै छोड़ाय घर देखी में जाय है तो बाद में नहीं रंग ध दे अभी तक त कहलिए जे धरतै तका छोड़बै लेट हो जी दहक न जल्दी रेडी छा ठीक जियान होते बुढ़वा कुर्ता अहाँ के टेंशन होइए सार चिंता कैला कर छी तोहर बियाह में सिएबो 4 5 गो 4 5 गो। हां हां चलो ना हमर साथी कहां देखिए ये बड़ नीमन है निक लगै छै। हां बड़ निक लगै छी घर गोसाई देता गोर लगै छै। हां कहि के अत्त से गोर लगे कि घर में जाके गोसाई के गोर लगे गोर लगे के आयल छली आप जाय काल में चल बाबू हे हमरा जाय के मन चलू ना जाय दीती त घर में के रहत तोर बाप कि तोहर मताई जाय देखी ना बाबू सब घर उठ के जेत केना फिर घर में रहे वाला आदमी चाहिए कोल्टी चोरवा और आइब के चोरी कर के लक चल गेले सामान तब बाबू बात त ठीके कहै छी जाउ यहाँ हम घर। हां घर रह चुपचाप जाउ ये अथी बा लड़की देख के आब त कहब केहन है। बाप रे बा सब आदमी सब आबा वाला है कर कुटु आ केकरो नहीं आता पता देखै छी राव गल ग पाछी रह दादा मर गेले सारा धुआ कामे बेर में सब का 17 गो काम पड़ैत रहै राव गल गप्पा घर देखी आबा वाला है सब बात है बात विचार भइए गेल है जे जना लड़की के देखते आ बस भ गेले फाइनल होते आ केकरो नहीं देखै छियै या क्यों नहीं टाटी वाला मिलबे मारबे मुंह पे या कुछ थप्पड़ लोल वाला रिश्ता फाइनल है त बुझी रंग घोरा जते नहा देबै सब के सजा फोट पाइत देबै वाला कोही के हल्ला कर छो कुर्सी लगते में कथि में लागल छे माई तू बात नहीं बुझै छी रिश्ता जब फाइनल भ गेली त रंग दइए देबी ना बोले रंग बादो ने घोरैते कनका चौकी तौकी झाड़ बहार देबही नाश्ता पानी सब कथि होते कर कुटुम आबे छोरी कता रसीली घर में है कन्या कन्या हां तैयारी बढ़िया से क दह सब बात है भ गेल लेनी देनी के बुझला माई हम सब छी तैयारी कर देने रसीलियो के छी सजा देने होते होते ठीक है जो तक मिठाई सब हम ले ले त जो ना कखरी ला के आइबे ऑर्डर the के आब जाय छै के जान गेलिए केहन के जलमल भ गेल अपने गार लोग है आइ केहन छ भई भोमरी जो ना घर में छोरी के सजा माई हां किनका करके रंग मंगा देबे दुकान पर से कैला ये त एगो ओइ में तकरास के लगैबै दूर ओते कतो बात फाइनल होता समधी कहते त कर खा ल लिया ओते तवा के पेन ओइ लका लगा देबे पते न चलते जा कते कंजूस छी एता कलर हमर सोई दुलुरी कहीं के देखे त बौआ रे सब कुछ मिला ले झूठे के बुढ़िया काई काई देखे देखे उठमा के रो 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 मार खेबे आइयो के दिन में बौगो भ गेला तब कैला मार खा छै हमरा सा तू हूं त आरो कि कुर्सी लागल है हम को देबे जो ना खान पीन होते त वही ना दुकान पर से मिठाई तिठाई इनका घर में धरना। अच्छा ले हम मिठाई लेने आबै छी। हां जल्दी से आइए टांग में जत्ता नहीं बांध ली है मार मेहमान है आबा वाला सब उधर खटोला हमरा घर में भ गेली। गे माई कते सुंदर लगे छी अहाँ ये रसीली भौजी अहाँ कते तैयार कर छी जना बुझाई हम अखन सोमवार पर जाय छियै। त लड़का सब देखै आबै त कथि सजैतै नै ये, लेकिन यहाँ के साई बड़ मानत यहाँ के जना भैया अहाँ के मानबे न करे तेहने बजै छी। उ लोल वाला सरद हुआ हमर त कपार रे फुट गेल से ओकरा से बियाह भेलै ये से हम कुमारे मर जितिए की जान गेल कथि देखलक ये लोल वाला में हमर बाप मताए। हे भौजी ओना नि कहू हमर भैया दिया। बाबूजी हां कन्या आप कते दूर है? चल आप कमे दूर है। आयो हां बड़ी कहाँ से कहै कमे दूर है कमी दूर है चलते चलते गोर दुखा गेले जब एते दूर छलिय तो तही के उतरबा देलो गाड़ी से यार कहि के चुपचाप चलना कहै छी कम दूरी त बात केला न बुझै छी बाबूजी एगो गाड़ी भाड़ा क लीती त कथि जीते अभी ते गाड़ी भाड़ा करते कहलिए बियाह में पैसा खर्च करबे अभी क के कथि करिए कते कंजूस बनी छा तू तो पूरा इज्जत के वाट लगा देल रे सार तोरा इज्जत का वाट लगे हो अयन पैसा जोड़त जोड़त एक त हम त हाइट के छोट बाली आ तो सार इज्जत के वाट लगे हो चलथिन चल चला बेटियों के बियाह दान करे टेंशन के बात रही रो करही बा मार कुर्सी से कपार झाड़ देबो कर कपर जर ऊपर और कुटुम घर भी हमरा मार तू आ त दूध जे द गेले एखन का कनिया के देबी तब न बनेते चाय रा त सेहो सोहर के मुंह कैसे के रो ना त मौगे छ त मौगे छे कोनो काम धाम नहीं होयो तोरा लोग के एकटा जवान बेटा रोए सबटा काम करी नमस्कार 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 बैठथी बैठथी बैठ बुआ बैठ हां बैठ सब चीज रहे बात विचार भइए गेल त कहलखिन जे बालू कथी कहे जे देखा सुनी बात होतै अब एके बाजी फाइनल क देलखिन त घर में मर्द मानुस नहीं है ना देखी देखी कते संस्कारी है बूढ़ भ गेले अभी तकला भोगता नहीं है तो बढ़िया बात है ना ये कहलिए संस्कारी जत हेतै तत अपन बेटा के बियाह करबे तू त लबरा लुच्चा छ तू अपन बाबूजी केहन जगह आयल छी सेहो देख पड़ी ने एकर रिश्ता लऽ के आयल छी अहू ठाम अपने एना कैला करै छथिन बाबा त हल्ला हल्ला कहाँ करै छी बेटा इतना प्यार दुलार क दै छी बाबू के इहे तरीका एकरा लाड प्यार कर के हां अहिना होई है हमहू सब धिया पुता के प्यार मारे पीट के होई कथी करबै कनी लड़की के बजायल जाय लड़की त हम देखने छियै ने त एलिए बेटा कनिया के लके लिए कहली इहो सब देख लेते बढ़िया बात है कहे एको जकर बर्तन फूटल रहे है से डेरेती हाँ। हमर सबके त निशन है एक्शन के बेटी है जे चीज है से देखने है छिए या कनिया गोलगप्पा छै रे रे टोटी टोटी वाला कहीं के तोरा देखै एलौआ कि बहिन के बजेबे कनिया से ते कहि नै होतै जो ना देखी देखी बेटा के कते दाब के रखने है मारबो करे त भोग नहीं हटे है तोरा सार संस्कार सिखबै छी त ई नहीं सिखै छै जब वही से हम एना मारब यार कहीं के देखियो भौजी केना करिए हम ऐसे भाग जाएब चल जाओ ना त बियाह करे के नहीं है विचार त जाओ हमरा पार्ट में क्यों नहीं ले हमरो सब बियाह रहिना हाथ पकड़ के राख ले याबा याबा याबे जाय हे खाना पीना जे गरीब घर में बनल है खा के जई हथिन ओना नहीं जई चिंता नहीं करू ना समझी मतलब कि जे चीज बनल है से खा के जई हथिन हम समधिनी नहीं लागब हम त जेठकी पुतहु भेलिए अहाँ ठीक है भौजी ये त बौए छा त खा के जई है होते वाह यो ले देखियो पिउ न समधिनिया कैला ला जाइ छियै हम सब मर्द मानुख लगमे लाज भ जाइया देखी सार संस्कार एकरा कहे संस्कार मर्द मानुष के सामने में चाय नहीं पिए है बाबूजी बेसी हो जाए कहां बेसी या बेटी गए या निया कुर्सी लगा कन्या ऐसा बाबू हां हमार लड़की पसंद हो ओके कर सार कह के ई बात हमरा घरे जाके कहे के चाही ने अयन कहना जरूरी है लड़की के सार कैला मारे छथिन कथी भेलै बेटा है ने त बेटा के दाब के रखने छियै गोलगप्पा गोलगप्पा रे हम चलो चल घर चल घर चल घर चल कनिया देखा मरल के आ साड़ी नहीं गिरले माथा पर से एकरा कहे संस्कार संस्कार सीख बाबूजी दुनू कोई के जोड़ी मिलत ओहने छी बेटा के दाब के राख हां बौआ कथी नाम हवे जोर से कही बेटी रसीली रसीली आ पढ़ल लिखल कते छी 10 तक 10 तक मैट्रिक कइने है ए आ घर के काम धंधा सब कोनो मशीन देखै छियै पाछा ने मशीन चलबै है रंग बिरंग के रस रस के ब्लाउज सिबै है साया सिबै है पॉइंट सिबै छोरी वाला पॉइंट बुढ़वा सब के कोनो बात नहीं हमरो एगो दुगो छोरी वाला पैंट सी देते हां सी देते हाँ। सी देते ठीक है त बाबू सब चीज त बढ़िया है त। हां सब चीज बढ़िया है जी। बौआ के नाम कथी है बौआ? नाम कहीं ना नाम पूछे हो। अठी बा। अठी बा। बाप के नाम कथी है? बाप के नाम पूछो कहीं ना। हग ना कहते या नहीं कनिया ऐ समधी के नाम हगना। ओ माई क्या नाम है। देखी हसल के घोघे तर से घोघ त नहीं गिरले कन्या मुड़ी देखाय माथा झाप संस्कार एकरा का एकरा सीख। ई कथी है? बड़ बढ़िया हमरा लड़का बड़ पसीन है। हाँ तब सब चीज बात विचार त भेले छै। हाँ जते दान दहेज लेब देब दिन नहीं फाइनल भेलैया भा जेते। हाँ त हम सब खान पीन सब करू जोगाड़। हाँ करू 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 जोगाड़ करू। ठीक है व्यवस्था कर। हाँ करू गोलगप्पा रे। हाँ माई खेनाइ पिनाइ के व्यवस्था भ गेलै सब कुछ। जा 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 थर थरिया में लगा।